नमस्कार सब गोटा के, हम छी नवीन और अहाँ सब देख रहल छी D action Mithila group YouTube channel. तऽ आइ के वीडियो में हम अहाँ सबके एम एल एम के बारे में तऽ बतेबे करब, लेकिन ओहिसँ पहिले अहाँ सबसँ एगो छोटा सा रिक्वेस्ट छै कि वीडियो के फुल देखब और साथ में वीडियो के लाइक कऽ देबै, शेयर कऽ देबै और चैनल के सब्सक्राइब कऽ के बेल आइकन दबा देबै। और साथी सब, अगर अहाँ सब डी एक्शन के बारे में जानै चाहै छी कि डी एक्शन की छै, तऽ हम ओहू के ऊपर में एगो वीडियो बनेने छी कि what is D action, यानी कि डी एक्शन की छै। ओहि वीडियो के लिंक एहि वीडियो के डिस्क्रिप्शन में मिल जायत और आई बटन पर अहाँ सब क्लिक कऽ के देख सकै छी। और साथ में वीडियो के एंड स्क्रीन में एहि स्क्रीन पर एगो वीडियो आयत, ओहि वीडियो पर भी क्लिक कऽ के अहाँ सब देख सकै छी। तऽ M L M, M L M, L M N एगो छोटका नाम छै, बुझलियै, डी एक्शन के देखा, जाहिके फुल फॉर्म होइ छै मल्टी लेवल मार्केटिंग। और मल्टी लेवल मार्केटिंग के कई टा नामसँ बोलावल जाइ छै, जेना नेटवर्क मार्केटिंग, एफिलिएट और कई गो नामसँ एकरा बोलावल जाइ छै। एम एल एम के अगर अहाँ सबके हम सिंपल भाषामे अगर जानकारी दू तऽ एम एल एम कोनो कंपनी नहि छै, एम एल एम एगो सिस्टम छै। कोई भी कंपनी के प्रोडक्ट्स के सीधा कस्टमर तक पुगाबे के एगो सिस्टम छै एम एल एम। बेरोजगार आदमी के रोजगारी दै के एगो सिस्टम छै एम एल एम। हम अहाँ छी M L M. Amway, market America, Herbalife, D action जकाँ कंपनी अपना प्रोडक्ट्स के सीधा कस्टमर तक पुगाबे के लागि यही सिस्टम के प्रयोग कयने छै। तऽ एम एल एम के बारे में चलू बारीकी से समझै छी। तऽ पहिले हम अहाँ सबके एम एल एम और कंपनी के बारे में डिफरेंस अहाँ सबके बतबै छी। तऽ कंपनी भेलै जे प्रोड्यूसर भेलै, कंपनी सामान बनबै छै, और एम एल एम सिस्टम छै, यानी कि सामान के सेल करैके काम अबै छै। जेनाकि ट्रैक्टर एगो इंजन छै और ट्रैक्टर में लागैवला जते भी सिस्टम छै, ट्राली, फार और थ्रेसर, ई सब सिस्टम छै, जाहि सिस्टमके हम अहाँ ट्रैक्टरमे लगाके रङ्ग बिरङ्गके काम लै छी। जेहने एम एल एम एगो सिस्टम छै जे हर कंपनीमे कंपनीके फाउंडर होइ छै जे अपना अपना तरीकासँ एहि सिस्टमके अपना कंपनीमे लगबै छै। जाहिमे से एगो तरीका हम अहाँ सबके बतबै छी। जेना एहि फोटोमे अहाँ सब देख रहल छी, एगो आदमी छै, एगो आदमी दू आदमीके जोड़ने छै, ज्वाइनिंग करबेने छै, आ फेनो ओ दू आदमी दूटाके करबेने छै। एहने करिते करिते एगो नेट बनल छै, ग्रुप बनल छै। तऽ इहे छै एम एल एम सिस्टम। तऽ आब अहाँ सबके हम बतबै छी कि एम एल एम कंपनी केना भऽ जाइ छै। देखियौ, जेना डी एक्शन एगो कंपनी है और ओ अपना प्रोडक्ट्सके बेचैके लागि एम एल एम के सिस्टमके अपना कंपनीमे जोड़ने है, सिस्टम एगो बनेने छै। तऽ ओ डी एक्शन एगो एम एल एम कंपनी कहलबै छै। तऽ साथी सब, ई छलै एगो छोटा सा जानकारी एम एल एम के बारेमे, जे हमरा पता छलै एम एल एम के बारेमे, जे अहाँ सब लए हम शेयर कैली हँ। होइ सके वीडियोमे कुछ गलत बोला गेल होइ, ताहिके लेल कमेंट बॉक्स छै, कमेंट बॉक्समे अपन सुझाव सलाह लिखू और साथमे कऽ दियौ वीडियोके लाइक, शेयर और चैनलके सब्सक्राइब कऽ के बेल आइकन दबा दियौ। और मिलै छी अगिला वीडियोमे, जब तक लागी बाय बाय।